डंका पीटै छी आय आ तोरा जब पेट झरलो तऽ हम कतऽ रहियै गए आंका 4 दिना बैठ कऽ हम खिचड़ी खेली हमर दुख बिसरि गेलै तो गाय उहो याद है माय उहो कहीं क्या दीदी ओहिमे बजै है। हेलो हेलो कथी भऽ गेल है माइक ने यार? देखियौ एगो बात के जानकारी दै छी। पहिले जमाना छलैया कथी जे केकरा घर से जे बेन तिहार अबै छलैया तऽ धिया पुता के लब दबर नहि देल। ककर नजर केहन है कहीं धिया पुता के नजर कोई लगा दे। ताहि दुआरे जखने जे कोनो सामान अबै छलै तऽ बूढ़ पुरान नजर उतारि दै छलैया, पहिलका लऽ कऽ फेंक दै छलैया। तऽ तहिना ओ आदमी सब नीमन करै छलैया आ ओकरे देखाउ से हमहूँ करै छियै। जे कोनो सामान कोई धिया पुता के देत तऽ पहिले बाजी लऽ कऽ एना कऽ सुंघि लेब आ एना कऽ फेंक दे। कथी भेल? करेजा गिरलो जो तोर से चिचियैले मारबे करबो हम अखिन के। दोसर बाजी लऽ ली है, दोसर बाजी थु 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 थुक थुका कऽ फेंक दी है। मांग के ओतऽ जाकऽ फेंक दही ने। एगो छौड़ी नके बाटे बजी आ दोसर में माइको है नकिया। हाँ सबे फेंक दही। हाँ ये माइक वाला ये हमरा बेटी सन के माइक कैला रखने छी, कैला ओना करै छै। आ तेसर बाजी में लऽ ली है दीदी आ एना कऽ सबसे पहिले ई अपने खा ली है। कहिया ही कहती है देवता पितर जे कोई हमरा बेटी के जे समझ कऽ देने होय ओकरा रोगे वाला होते तऽ मतारि के लोग धिया पुता नीमन रहे तऽ ई अपने खा ली है। हाँ कहीं ना ओना मांगते तऽ नहीं देतियौ तऽ खाय के मन चलत तऽ मांगि लेलियै। लोल चले है, लोल चले है, लोल पर लोल धक्का चीर देबो। जा निकाल। जाइ छी माय। हाँ या सुन ना आय दालि हो चढ़ल कनिका आँच लगा दिया। हर हाँ नीमन से बुझलाई। माय गाय दैया गे ईटा लऽ कऽ कपार हम फोड़ि देबै गे। बिलाइ के जन्म लऽ कऽ कैला कोकियाइ छै। कत किछु माय? हाँ 10 रुपया दे। कैला गए? जाइ छी चॉकलेट किना। गई दली दर के जन्म गई लगले तो घूमि कऽ अयलै हँ काकी चाव चाव देलकौ आ आब तऽ फेर चॉकलेट खैबे। हाँ नहीं खैबे पेट खराब होतो जो जाउ अन्नी काल्हि खुमा ली है बुझला ही। देना दुश्मन बुझले हमरा पीत नहीं लहरा से कहि दै छै तो निकलि जो। ओ बाबा मेरा मंदिर चंद जो जो देखी गई देखी गई गधा करबी गई गधा करसन के भऽ गेलै कैला गोर एना एना पटकै छै। जो ना तो काल्हि खुमा लिअ ना बेटी जा जा काल्हि खुमा लिअ काकी सब बतियाइ छी जो ना। हाँ तऽ केकरा अहाँके तोरा कथी बुझाइ हो गए? आँय धिया पुता तो छै काल कहीं के धिया पुता है धाकर्षण के भऽ गेलै धाकर्षण के। अखन तऽ बियाह करा देबो ने तऽ सोझे साले 4 गो धिया पुता हुआ। काल कहीं के नहीं कुछो कहऽ चाहै छै दीदी मुँह नहि अंगुरी धऽ कऽ हमरा बजा दैया। जाना काल्हि खुमा ली है कहिया समझियतै कहिया नहि से नहि जानि। देना गए गे मातार गे कोठी पर होतौ जो लऽ लीहे दुश्मन हम। हाँ होते नहीं जाइ छियै। गए दैया गए गए कथी कहियौ दीदी गए एगो धिया पुता लोक के पहाड़ भऽ जाइ एकरा से निमन 4 गो बकरी कीन ली जे बकरी में नहि टेंशन। आ कहाँ से धिया पुता भऽ गेल करेजा खोदि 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 खाइत रहैया। लेकिन कथी करू छाती मुका बज्जर करै छी जे बेटी जवान है बेटा बेटी तऽ मतारे पर ने दुल रहतै ताहि दुआरे अखन तऽ बियाह दान करा देबै टेंशन बढ़तै अपने। एगो बात गई हमर बेटी केहन लगलै? नीमन लगलै? हे कतौ जे कोनो लड़का भेटतौ तऽ फोन करी। के ये दरियलबा ये नहीं आवता या करा दा गए दैया गए गए जेना भोला बाबा आ गौरी छलै या लोहा ने सोना जे सटै है गए, हमर बेटी सोना सन के है गए। ओहन लड़का सरे बियाह करेबे जे लड़का कमौआ खटौआ हो, तब फोन करी कथी है प्रसादी है हमर बेटी। आइ ओकरा पर ओकरा पर अंगुरी दै छियै, लड़का के चेक कऽ के बियाह करबै हम, ओना थोड़बे छोड़बै, कमौतै की खटौतै की, कि बियाह कऽ लेलकै आ छोड़ि देलकै नहि। गे बौआ गे देखी गे गे दालि चढ़ले छलैया गे। चला था सब ठीक ठाक है की कहिया, तू सब तो ठीके रहबह ने, हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू माई के कहै छियै हमरा बियाह करा दै ले, तो दुनू में से कोई नहीं करबऽ चाहे है। की जाने गेलियै कैला नहीं करबऽ चाहे से नहीं था पता चले, कतनो कहै छियै तो दुनू में से कोई नहीं माने है। तो लास्ट में हम की कहलियै, अगर जब तू सब जे हमर बियाह नहीं करा देबह तो हम मरि जेबै। तो दुनू के बड़ डर भऽ गेलै, तो हमर माय बाप दुनू के मानि गेलै। तो हमर माय कतौ कतौ गाँव में बात चलल के अगुआ सब आयल छलै हमरा घरे, सब कोई देख सुनि लेलकै, नाम गाम पूछि लेलकै। आ तब हमर बाबू के की कहै है, अहाँ के बेटा नहीं पसीन यऽ। तो हमर बाबू पुछलकै किया, तो कहे अहाँ के बेटा ये अपन, तो हम अपन बेटी जरे कैला बियाह कराओ। मरबै में तो टेंशन वाला बात भऽ गेलै। तो हमहूँ कहलियै बाउ तू टेंशन नहीं ले, कैला कि एगो लड़की के हमहूँ लाइन मारै छियै, उहो केकरा से पता है, कलकतिया वाली बेटी के। हाँ हमें टेंशन है, अभी तक हम अपना दिल के बात नहीं कहने छियै ओकरा, लेकिन कोनो बात नहीं, एहि बाजी जतऽ भेट जाय ओतही हम अपन दिल के बात कहि देबै, कैला कि हमरो बियाह करके है ने। आ कोन गीत सुनेबै से सुना दै छियै। अंबर से आई है परियों की रानी, देख उसे होती है सबको है रानी, सुंदर सा मुखड़ा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। इहे गीत सुनेबै हम अपन दिल के बात कहबै। Hello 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 hello. हम नहीं बड़ जिद्दा छियै, अपना माय सब जिद कऽ के ढेवा लऽ लै छियै। जेकर इंतजार कर दिल से तऽ आइबे गेलै। रसीली गाय हाँ आइ गे एनी महा कतऽ जाइ छी? हम हाँ तू हे ओहि दोकान पर ओतऽ। तऽ ओहि दोकान पर अकेले कैला जाइ छी, हमरा साथ में लग के चल ना। तोरा रे हाँ गे हमरा देखছি कते भीड़ है, हाँ। एहि भीड़ में जेबै नै तऽ फेचरा फेचरा उड़ि जेतै। एकरा पते नहीं, एहि भीड़ में हम कोन जगह निकलबै से खुद आदमी के नहीं पता चलते। हे हमरा तोरा से बेसी बात नहीं पड़बा के, कोन काम जल्दी से ना कह। हाँ गे बहुत बड़का काम है, सुन ना कथी? तोरा एगो बात कहे के छलै। हाँ कह, चारि गो बात कह। कहिया? कह। रसीलिया हाँ हमने हाँ तोरा से बहुत प्यार करै छियौ, I love you. कथी? I love you. तू नहीं जानै छी हम केकर बेटी छी से? केकर? कलकतिया वाली के। आई गे तो तू कलकतिया वाली के बेटी से की तोरा पास दिल ले हो, दिल ले लगा सकै छी? हे भगवान कते बिसराही आदमी छी। कथी बिसरि गेली? रे हमरो तोरा से एकटा बात करे के छल लेकिन बिसरि बिसरि जाइ छी। कोन बात गै, जे बात हो से मुहे पर कह डायरेक्ट। रे, हाँ। छोड़ दे, हमरा बड लाज होय, हम जाइ छी। ए, लाज घाट के छोड़ आ जे बात हो से कह। कहिया? हाँ। लेकिन हमर माय जेना सिखेने तेना कहबौ। ठीक है। हते आँख मुन्ना रही। ले मुल्ला ले। पिपी। हर दिलिया। I I love. Love. हाँ, यह ने। यह ने। गे। आय। तोहर माई यहने के सिखेने? हाँ। हाँ। सब कुछ जरूर डाउट है। एगो बात कहिया? कथी? पितैया नहीं? हम कला पिते भी रहे? हाय गे, तोहर बाप जो तोहर माई के I love you तो कहने त की हेतै तोहर बाप के भेल गे? करही बा। हाँ। कह दै छौ, हमरा बाप माय पर गेले नै हाँ। त ताही चीर के सुखाला ध देबौ। गलती बगल नहीं जब गलती बगल गए। आ रहलै बात हमर। हाँ। अते टके छी नै। हाँ। कितने टके बना देब हमर हम हमरा का पछा कह लेता करही बा, बन ठगा के ले त चीर के राख देबो हम। बाबू, हम कहलिए एकरा कहबै तऽ ई मान जेतै, लेकिन नहीं मानल के। चिकरी, कोनो बात नहीं, ई नहीं मानल के तऽ की भेलै? जाइ छी एकरा घरे, एकर मताइरे से बात करबै हम अपन बियाह के आ कहूँ जे एकर माय जे मान गेलै तऽ हमरो दुनू के बियाह भऽ जेतै। चिंता नहीं करा, बरियाती लऽ देब हम अपन बियाह में। हाँ। अबिते नैहर ससासुर कपार जइते, अबिते नैहर ससासुर